से धोछी नहीं तन भिखमंगा के बेटी भिखमंगा के तो एगो गाड़ी नहीं जुड़लो आय से भिखमंगा कथी जुड़तू के भिखमंगा के धोछी के बेटी नहीं तन हमरा घर में तू रहबे बेगर दान दहेज दहेज देले ने आय धोछी नहीं तन अहाँ तऽ उहे समयमे जानलियै कि हमर माय बाप गरीब छै हमरा माय बाप के आय रुपया नहि छै हिनकरा दै लए ओहो कथी लए आयो बियाह पाइ नहि छौ तऽ भीख मंगा कैला धनी के मनिक ने बियाह कैलकौ भीख मंगा ने कर तू के बियाह आय हमर एते कोठा वाला घर ने भीख मंगा धऽ देलकौ फुटी कौड़ी ने देलकौ भीख मंगा आय आ तकर बेटी महाराजा से बजै छै महाराजा से ठाठ से बजै छै के धोची आय कहाँ के छै हिनकरा जवाब दै छियै हम तऽ बस एतने कहै छियै धोची ज्यादा बोल नहि से कहि दै छियौ से कहि दै छियौ हमरा मुँह लगल तू जवाब देबे के धोची मुँह लगल आय हम तोहर सास छियौ तू हमर सास नहि छै के धोची से कहि दै छियौ धोची के बेटी नहि तन भीख मंगा के नहि तन जब बाप के फुटी कौड़ी नहि जोड़ै छी भीख मंगा के आय खा खलरो धिया गेल छौ घर ने की आय हमरा मारला से दऽ देतै हमर माय बाप हमर बेटा के कते सियानता लागल आय कि हमर बेटा बुलेट गाड़ी पर चढ़त से हमर बेटा के सियानता ने आगि झोंकि देलको तोहर बाप मतारी के धोची आय आ से हमरा बेटा के बुलेट गाड़ी नहीं देलको से हमर बेटा मुंह लटका के रिया बैठल हरदम आय से धोची तोरे कारण तोरे कारण तोरे कारण धोची मांग जराउनी नहीं तन बेटा खौकी नहीं तन कतौ फसिल लटका के मर जो ना चाहे जहर खा के मर जो ना आय आ हमरा घर में नहीं रह धोची नहीं तन किया मरबै माय किया नहीं मरबी किया नहीं मरबी आय बड़ बड़ दान दै छै देह ने सना घर न रबी तू धोची नहीं तन आय मंग जरा ओनी नहीं तन बेटा खाओ की के बेटी नहीं तन सैया डाही नहीं तन एगो भिख मंगा त चल गेलो आ मगर धोदल तो हमरा घर न छोड़ के जाइ छै अपना बेटा के कहे लागी के मौगी के नहीं राखे लागी दोसर बियाह करे छै अपना बेटा के बेटा के दोसर बियाह कर दी एक तऽ हमर माय बाप गरीब छै सहिए लोक कहै छै जितनी औकात रहै उतनी औकातमे बेटीके दैके चाही माय बाप तऽ अपनासँ ऊँचमे कऽ दऽ दै छै लेकिन जिन्दगी भरि ओकर भोगतनी बेटी भोगै छै कहाँ जाउ केकरा पास जाउ रे बेटा कैला तू मोन बुधवा के तू बैठल छे आ कैला बैठल छे ओइ धोछी लागी बड़ सुंदर छौ मोटकी तै लागी आ एगो धोछी के त भीख मंगा देलकू ने एगो कुछो आ आ तेकर लागी तू कोनी चा खीजी छे रे रे कैला रे ओकरा से नीक बियाह शादी कर देबो नीक लड़की से खोज के आ चुप तकरा लागी हम कहने छियै तकरा लागी हगे उ घर में बैठ के खाय है तै लागी कहने छियै तै लागी रे बैठ के खाई त की भ गेलै आ धोची के माय निकाल निकाल के रहबै लेकिन निकाल चाची धोची जाहि के नाम नाम ले कतऽ से जेतै गे ई कोठा वाला घर में एहन घर मिलतै कोठा वाला घर में बैठ के खाय है नीक नीक चीज खाय ला मिले है तब कोठा घर वाला छोड़ि के घर छै आ बाबरी वाला बर छै त धोची जति कत लेकिन एना नहीं रे बेटा एना नहीं एहि धोची के कोनो न कोनो बहाना से हम निकाल के रहबै त निकाल के रहबै कोन बहाना से निकालबी ओकरा जे है से उल्टा बान्ह बान्हि कऽ आ खूब के जे मारबै ने तऽ अपने बाप के फोन करतै आ ओकर बाप एतै तऽ कहतै किया मारै छियै मेहमान तखन कहबै के बुलेट जे गछने छियै बुलेट से दियौ तब अहाँके बेटी के नहि सही मारब बात कहली सही बात कहली खून ओकरा के धोची के मारबै दुख तब तकलीफ देबै बुझतै गे बुढ़िया चल चलू मौगी हौ कतऽ रे बेटा आँय? हम तऽ खूब मारि पीट कैलो धोची के कुमे कोनी खीजी छलो लेकिन हमरा से नहीं सुना वाली धोची तोरा से सुनतो तो ही घर न से निकाल सही कथी कहै छी कि अपना सिया से हम बड़ प्यार मोहब्बत करै छी प्यार आँय? गे ओकरा मुँह दिस तऽ हमरा ताकै के मोने नहि करे आँय आ प्यार हमरा करे से कहै छलुआ प्यार तऽ करबै ओकरा जे है से मारि दै छियै आ तब दोसर बियाह हमरा करिया चारि चक्का गाड़ी जे देतै अरे बेटा। तकरा ला सही बात सही बात चल। ए चार चक्का की खूब सिलेंडर वाला गाड़ी दे तू तोरा हाँ सिलेंडर वाला सिलेंडर वाला गाड़ी से भी वाला बेटी से रे बियाह ओइ करबै तक रास्ता चल ना ओन्ने को तो भाग चल त देखा दै छियै मौगिया के हम बाबू बाबू कैला कनै छै कैला बाबू हाँ। तोरा नहीं रहा रुपया तो तू हमरा भीख मांगे घर का दऽ देता रहा बोने काका हमरा दूसर देते रहे तो हम खुश रहती ओकरा साथ तू कथी ला हमरा ई कोठा वाला घर में का दऽ गेला हाय न मरे छी न जिए छी रोज रोज दुनू माय बेटा मिल के उठौना केने यऽ अखनो बुढ़िया मारलक न टीचरी के मार तो नहीं कान नहीं कान बौआ हम आबै छियो अभी आबै छियो हम भैंसी के कुट्टी काटि के दऽ के तुरंत आबि रहल छियो नहीं बाबू तू आब हम चलि जेब आब हम नहीं रहब जे दिन तोरा रुपया हाथ एकरा दै के गाड़ी उहे दिन हमरा ई घर में कतू दिया ठीक है आबै छियो रखै छियै हाँ। फोन करै छी कान बाजि कऽ आँय कथी कहले तऽ तोहर बाप इंस्पेक्टर हौ की आँय गोली मारि देतै हमरा सबके आँय? हाँ हाँ मर्डर कर देती कान हमरा बाजि कऽ सबके। कही ने कान बाजि कऽ गाय दही। के बाप के आ? आँय? रोज रोज मारे छे दुनू माय बेटा गाड़ी लगो रहल मारै नहि छियौ आब मारबौ आँय बुलेट गाड़ी जे गछने हौ क्या थो दो छी? साल बियाह के भऽ उ गेल बात तऽ कहै छी तो बुलेट गाड़ी दिया कह दही ने कुहो लकैया ताव किया नहि कहै छी आँय? किया नहि कहै छी आँय? किया नहि कहै छी किया नहि कहै छी आँय? किया नहि कहै छी? हां बेटा मार मार के मार मार के मार फोन करी आँय? कहीं ना कोन बाप बचबै ला एतौ आँय? ला ला पूरा रे बेटा रे कुछो भौ जतै कथी बात भने मरि जेतै मरि जेतै तब ने दोसर बियाह कर अरे बेटा पुलिस पकड़ के ला जतौ चुप चुप पुलिस पकड़ के ला जाए फोन धरा आ कही जाए जे से बुलेट के गाड़ी फोन दक्षिणा से करी आ कही बुलेट गाड़ी ला के आता कही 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 अरे बाप रे बाप रे खबरदार खबरदार हमरा बेटी पर हाथ उठाए खबरदार कथी खबरदार कथी खबरदार हमरा बेटी पर कहा दुना हाथ उठा उठाबे किया रे किया रे उठाबे नहीं कर। देख नहीं मंगा कर। सब के एक राति फोन केला तऽ दौड़ले आबि गेलियै नहि नहि कान। आँय? अतबे जे लाज शरम होइया तऽ दमाद के जे बुलेट गाड़ी गछने छियै से देबै ने आँय? मेहमान मेहमान हमर स्थिति खराब है कनिया हमर बीमार रहला पड़ि गेल अहाँके जे जे सकारने छी जे जे हम भरपाई कऽ देब कहिया भरपाई कऽ कहिया देब अहाँ मरि जेबै तहिया आँय हमरा शौक नहि हमर दोस्त सबके जे बियाह भेलै बुलेट गाड़ी पर चढ़े हमरा सेहनता नहि यऽ सेहनता नहि यऽ समधिनी ए हमरा समधिनी उधमी नहि कहू से कहि दै छियै सुनू ने एना हो पितोबै मेहमानो पितायल है केना होतै हमर हम अहाँके सकारने छी नहि बुलेट गाड़ी हम देब कनिका हमर स्थिति कहिया डाउन देब समधी कहिया देब से बोलू अहाँ हाँ? हमरा कोनो जरूरी नहि छै आब नून तेल लगबैके बहुत तू नून तेल लगा लेलो माय बाप तऽ अपना से ज्यादा औकात देख लै छै बेटीके लेल लेकिन ई नहि सोचै छै कि हमरा बेटीके अगर ओहि घरमे गेलाके बाद अगर जमायके इच्छा नहि पूरा हेतै तऽ हमरा बेटी पर की बीततै हम एक पल नहि एहि घरमे रहि सकै छियै आब रुकू ना रुकू ना गे बौआ रुकबा नहि हमरा संगे बतिया चलो दे थाना पर हम केस करबै हम एकरा सब रुकू पर। देखू समधिनी अहाँ नहि मानबै तऽ हाई कोर्ट में अहाँके केस कऽ देब हम हाई कोर्ट में के सोचि लू अपन चलि जती केस कऽ देती तऽ हमर बेटा केना रहतै पैसा देने छी हम बेटा अरे बेटा की कहि रहल है जे कोस केस कऽ देबै हाई कोर्ट में आ केस कऽ देतौ तऽ ई बुढ़ारी में जे है से जेल में चक्की पीसऽ पड़तौ नहीं रे बेटा हम नहीं चक्की तो की पिसबो रोक ले रोक ले धोची के चल चल रोक चल नहीं रहबै पुता हुआ चल नहीं रहबै बाबूजी बाबूजी हम सब तऽ मजाक करै छलियै आ गोर लगै छियै आ ई बुरा मानि गेलखिन समझी देखियौ कते हम मजाक करै छलियै बुरा मानि गेलै नहीं नहीं हमरा बेटी के हमरा नजर के सामने में मार लिया छाती फट गेलो फुदुर फुदुर बाबूजी मारलियै कहाँ दुलार करै छलियै नहि ये अहाँके दुलार करै छलियै अच्छा ले गे मौगी गाय बचा लेना हम तोहर से छुआई दिन से नहीं मारबो कान पकड़ै छियौ एते दिन से हमर तोहर बहु छलियै लेकिन तू हमर जान के बिना परवाह किए हुए भी तू हमरा एते मार मारे छलो जानवर जकाँ बचा ले। गिरगिट जकाँ जे तू सब रंग बदले छो ना तोरा की लागे छ आ सुन ना बौआ बौआ जान गे नहि छोड़बो सुन ना हमर बात कहलियो घर परिवार में ना होई है घर पर क्यों नहीं है महिषो के घास काट बेटा के नहीं देली है रे बेटा गे माइक भाई ला से कनी बची समधिनी समधिनी इधर हे हम दोसर दिन आएब बौआ बढ़िया से रही कनिया समधि जी कतऽ जाइ छियै कतऽ घर पर क्यों नहीं है आ जरूरी घर नहि पर छै किया जेबै बाबूजी ये ने गे समधी ला तू अपने हाथ से जे है से साबुदाना के खीर बना दे ए, समधी चिकन के मंगा गुटर गुटर मुंह में खेतै अरे रे चिकन मंगा दी छै समधी के बड़ पसंद है नहीं टंगरी नहीं बेटी घर पर बाप कहियो नहीं खेल के जीवन में नहीं नहीं समधी समधी नहीं रोज रोज तोरा बोलबै छियौ जब जब मारै छै तब तक तऽ तू आबै छौ तऽ नोन तेल लगा कऽ अहिना तू हमरा छोड़ दै छै घर में सुन लेकिन आज के बाद सुन ना हम अपन हक लेना और हम अपन अधिकार लेने जानै छी अगर ई दुनू हाथ लगा देलकै तऽ हम भूलि जेबै कि जे हमर से चाहिए हमर साउस छी जे तोरा क्यों नहीं हाथ लगा कनिया कनिया बा अपना बाबूजी लेल कनी चाय बना दहो आ कनी साबुदाना के खीर सब कऽ दहो। हे हे नहीं नहीं, समझी नहीं है हम नहीं बेटी के घर के नहीं, नहीं, नहीं। एक लोटा पानियो नहीं पी सकै छी। हाँ हाँ, तू नून तऽ पानियो नहीं पी सकै छी। हे समझी नहीं, हे सुनू ना, मेहमान समझा के रखबै। हे अहें के सब चीज है, अहें के बेटी है, जा रहल छी घर पर चेवनी है एहिमे। समझी ठीक छै रहि बाबूजी, जाउ, हे रहि जाउ। भऽ गेलै। एहिमे एहिमे बुढ़िया के मूंग के दालि धऽ देलक, एहिमे पीस के खा ले। बाबूजी बैठती हैं, बैठती हैं, साबुदाना के खीर जो मैं बना दी, जो जो अपने हाथ से बना के लेने। बाबूजी टेंशन नहीं लेती, नहीं, टेंशन नहीं लेती, साबुदाना के खीर खा ले, खा लेथिन, आइ के बाद चलि जेथिन। कहान में कहै है मिथिलांचल में सब दर बेटी के घर के पानी नहीं पिया चाहिए ने मार। से तऽ बात बुझै छै, अतबे लाज होइत तऽ हमर बुलेट दऽ दैती ने। एँ, बुलेट जे गछने छी से। आओर अहाँ सब कथी देखै छियै? देखलियै एगो बुलेट गाड़ी खातिर जे है से हम कते दुख दै छलियै अपन कनियाके रे, जे सकलै से देलकै। आँय, आ हम जे रगड़ करने रहबै कि हमरा ओ चाहबे करी। आँय, जे सकरता छलै से देलकै, आब रगड़ करबै से हेतै? नहि हेतै। ताहि दुआरे जे गलती हम केली ओ गलती अहाँ सब नहि करब। बाद बाँकी अपन परिवारके परिवार जकाँ रखब। जे जुड़ै छै बेटीवलाके ओ देबे करै छै। आओर ई वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै, आओर चैनल पर नया छै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, साथमे शेयर दबाके करब। चलू, जय के साथ, जय मिथिला, जय मैथिली।